हेतै। अरे ना बाजा ना बैंड बराती कुछो न भेलै हो। अरे ना बाजा ना बैंड बराती कुछो न भेलै हो। ओ लव मैरिज के लिए बाबू के पैसा बच गेलै हो। हाँ हाँ बच गेलै रे। मैरिज के लिए कैसे के चुप तो सोचने रहो बेटा के। अब हम एक दूसरे के पति पत्नी भऽ गेली, एक दूसरे शादी के बंधन में अब हम बंधी गेली। अब हमर पति अहाँ परमेश्वर के रूप छी। खुशी रहो, खुशी रहो। अरे रे, ई की कर रहल छी अहाँ हमरा? अहाँ हमर पैर किया छू रहल छी? रे अहाँ किया हमर पैर छुलिए से कहू। ओ तऽ पति परमेश्वर के रूप होइ छै, परमेश्वर मानल जाइ छै, तै पति हर पत्नी के धर्म होइ छै कि पति के सेवा करी, पैर छुई। ताहि दुआरे अहूँ हमर बहू छी तऽ अहूँ हमर जे पत्नी परमेश्वरी भेली आँय, ताहि दुआरे अहाँके गोर छुलहुँ। किएकि आब अहाँके जे हमरा घरमे जाइते हमर घर जगमगा उठतै, खिलखिला उठतै आ हमर जिंदगीके नया शुरुआत भऽ जेतै। ताहि दुआरे अहाँके प्रणाम केलहुँ हँ, किएकि हमरा वंशके अगाड़ी अहीँ बढ़ेबै, बुझलहुँ? आँय, ई तऽ अहाँके बड़प्पन यऽ जे अहाँ हमरा एते पत्नी के दर्जा दऽ रहल छी, नहि तऽ आइ काल्हि तऽ देखै छियै पति पत्नी में कोई प्रेमे नहि छै। देखियौ, पति पत्नी एकटा गाड़ी के दू पहिया होइ छै। सही बात छै। दुनू आदमी अगर मजबूत रहे तऽ गाड़ी दनदना के चलै छै, साँय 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 साँय। आ जखने एकटा पहिया खराब भऽ गेल तऽ जिंदगी ओते पर जे है करवट लऽ लै छै। सही बात छै। और हर पत्नी पत्नी के इसी तरह से होयबाक चाही कि हर दुख मुसीबत में हमेशा एक दूसरे के साथ दी। ताहि दुआरे अहाँ से बियाह केलहुँ हन। हम आब चाहै छी कि हमर जिंदगी जे है एहिनाहिते नीक जकाँ कटे, अहाँके हम सुख दी आ अहाँ हमरा सुख देब, जे पति पत्नी के रिश्ता होइ छै। आँय, मन से प्रेम होबऽ के चाही, नहि तऽ देखै छियै इंसान कतबो बैंड बाजा से शादी कऽ लै छै तैयो छोड़ि दै छै, और हमसब मन से कैली हन भगवान जी के साक्षी मानि कऽ। आ ओनाहितो अगर बाप माय के कहितियै जे हमरा जे है धूम धाम से बियाह शादी कऽ दऽ, आँय बाजा बजा कऽ बियाह शादी कऽ दऽ, तऽ ओ तऽ करितै नहि। सही बात छै। कियाकि दुनू आदमी प्रेम करै छलियै कऽ। हाँ, ताहि दुआरे हमरो बाबूजी मान जेते तऽ हमरा भाई के शादी करे के जरूरत नहीं पड़ते। खैर कोई बात नहीं छै। मजबूरी में मंदिर में आकर लव मैरिज कऽ लेलियै। अच्छा आँय? ठीक छै, आब अपना घरे ले चलू हमरा। चल चलू। साथ फेरों की सातों बचन बहु हमको भूल न जाना हो, साथ फेरों की सातों बचन बहु हमको भूल न जाना हो। यह हमहूँ चाहे छी, हम न यहाँ के भूल पेबै न यहाँ हमरा भूल पाबू। कखनो नहीं, बुझलियै? हमरा दुनू के बीच में तेसर केकरो नहीं आवे की। भले गांव घर के लोग एक भ जाए, लेकिन दोनों आदमी जे श्याम बहु एक भ के रहब, एके रहब, ककरो हाँ, सही मना बात। किया नहीं कऽ दे। हाँ, है ना? हाँ, सही ताहि बात छै। दुआरे। नहीं यहाँ के हम छोड़ब, नहीं हमरा छोड़ के जाए। देखै छै, देखै छै, हैं टुक टुक तो कहै छै, हैं? के तकै छै? ये छाया सब धिया पुता सब। तऽ अलिए बियाह कऽ के तऽ देखबे ने करतै लोक, देखो देखे दियौ नहीं कोनो हमरा देखतै। नांगरी लुली ओनाहिते छी। चलो चलो। आ कक्का गोर लगै छिया। ए छोरा, बियाह कऽ लेली? हाँ हाँ, तऽ की कहै छियै का बाप के कहै छलियै जे बियाह सब सकल करा दऽ, तऽ नहि ध्यान दै छल। आ हमरा संगी तुरिया सबके बियाह शादी भऽ गेलै, एगो दूगो बच्चो भऽ गेलै, बुझला? आ हम कुमार ठिल्ला नहीं तऽ बौआइ छली, ठिठियाइ छली का। तब जाके अपने जे है लड़की से प्यार केलियै, आ जानियै, आ प्यार करते करते लव भेलै, आ लव के बाद सब भऽ गेलै, आ आइ बियाहो कऽ के चलि गेलियै। ठीक है, बहू के नीक से रखिए। आ ठीक है, ठीक है। ए धिया पुता होते 2-4 महीना के बाद तऽ छठियार में अइहा तू, बुझला? अइहा। हाँ। आ चाची गोर लगै छी अपने के। ससुराल में जाके जब बियाह करती तऽ छोहरा किशमिश आ बादाम लऽ कऽ अबती तऽ देबो करती, लेकिन मंदिर में केलियै हन, एकरो बाप राजी नहीं छलै आ हमरो बाप राजी नहीं छलै का, ताहि दुआरे दुनू आदमी जे उतावला भऽ कऽ लेलियै। की करबै यार? आँय, कहिया दोसरा दोसरा बहू के मुँह कान देखतियै? आ देखतियै तऽ लोक मारि बैठी, तोरा बहू किया निहारै छै? ताहि दुआरे अपने परमानेंट कऽ लेलियै, है ना? चलू आशीर्वाद दियौ जे दुनू आदमी हम सब दन दनाय। दन दनाइत रहिह जा। ये की हाल समाचार? ठीक ठाक। आँय? ठीक ठाक। अहाँ कहली जे साली से हमरा करवा दिए तऽ अहाँ केबे नहि केलहुँ हमरा बियाह। आँय, आइ देखियौ ककर आनि लेलियै। तू बोलती तब ना करवा देती। अहाँ तऽ कहलियै जे कते पढ़ल लिखल छी। एगो तऽ छेलै हँ कुमारो छेलै एगो। ए पढ़ल लिखल हाय आ धिया पुता सब की तर कहै छै? कहलकै बुढ़बा के उड़ा से छठा। आँय, चलू ना, घर सबके हाथ टोकत चलैत रहै छी। तऽ टोकियै नहि। आँय, टोकते कथी? हमरा बके लोक निहार किया निहार? सबसे हम बात करै छी, कथी चलबैत रहै छी। चलू। बुढ़बा खा के बहुत सबके खिलौनिया बुझाइया खिलौनिया। आँय डार्लिंग। हाँ। अरे आप जो मेरे गांव में एंट्री की है, हाँ, हाँ। आपको देख के जो है बुढ़वा मर्दवा जुआन का छाती पिक रहा है, हैं? अहाँ के गांव में- ढोरबा कैसा बहू को उठा के ले आया? एकर मतलब अहाँ के गांव में हमरा सन नीक कोई नहीं छै। अरे हम ही हुआ हूँ सुन रहा, आप हुए सुनरी, आ बाकी लोग है छुछुनरा छुछुनरी, कोई सुनरे सुनरी नहीं है। देखियौ तऽ एहन काम छै। हाँ हाँ हाँ। तऽ देखबे ना करतै, हमरा जाय दियौ, देखते सिहेतै कि देखी। तें दुआरे ना आपसे मैंने प्यार किया। हाँ। अरे प्यार किया कोई चोरी नहीं, हाँ। अरे प्यार किया कोई चोरी नहीं, अरे चुपके से आए भरना क्या, जब प्यार किया तो डरना क्या, जब प्यार किया तो डरना क्या। अरे बाप चाहे लाठी लोकर डंगावे चाहे जे कुछ भी करे, हाँ। लेकिन प्यार किया तो डरना क्या, लेकिन हम सब डटल रहबै। हाँ, साथ जीबै साथे मरबै। चल। टेंशन नहीं छै, चलू। चलो, आई गली के बाद जो है अपना घर आ जाता है। चलू। बुझे आ जाओ आ जाओ आ जा पुता, हाथ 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 दिया पुता। यो अहाँ के बाबू के पतो चलि जेतै ना, धिया पुता ढंग रहै छै तऽ। ऐ छोहरा किशमिश बादाम सब नहीं लेलियै हन, देखै छियै? आँय, आ तू देखियौ सब केना पीछा पीछा कने छै। चलू। जा जा भाग चलू ना प्रेस वाली। हेलो। हाँ। सारू। हाँ हाँ। नमस्कार नमस्कार। हाँ नमस्कार नमस्कार। कहलियै ठीक छै? जी जी हाँ ठीक छी, अहाँ बतैयौ अपन। हाँ अपन तऽ ठीके है। कहलहुँ हाँ। अपना बौआ ढोरबा के हाँ। बैसाख में शादी कर रहल छियै। अच्छा। तऽ कहलहुँ बात विचार के लिए तऽ हमरा एक कहू खुजबो पूछने के लिए। यो हलचल में भए गेलै की कहूँ बुझलियै? अच्छा। लड़की वाला अयलै सीधा छेका छेकी करि देलकै तुरंत। अच्छा। तऽ नहि ककरो कहि पाबलियै। अच्छा अच्छा। कहलहुँ की सब दैया? 2 लाख रुपैआ। हाँ। आ 2 बेर सोना के चेन दे रहल है। अच्छा अच्छा अच्छा। कहलहुँ आती अहाँ भार ला ले बुझलियै? कथी के यौ? चाउर के दाली के और ई दही के भार अहाँ ला लेब। अच्छा, ई डाला के मतलब जे भार होय है चावल, चाउर आ दही ई हमरा सौंपै छियै? हाँ सारू हाँ। अच्छा चलू ठीक ठीक है। अच्छा ठीक है। एबे करब ई ने ने बिसरि जायब ने बुझलियै? अच्छा ठीक है, तऽ हम अपना कनियो के लेने आयब। देखियौ देखियौ। हाँ तऽ नहि अकेले आबि जेबै, एहन बात किया बोलै छियै? पूरा जते परिवार हाँ सब परिवार आबि जायब बुझलियै? अच्छा। आ कनियो के लए के आबि जायब। चलू ठीक है सारू, टाइम जेनाहिते फिक्स होत तऽ 10 दिन अगते हमरा बता देब, क्योंकि 10 दिन अगते ने हमरा आबे पड़तै। हाँ, एक दिन कि 10-11 दिन पहिले हम कह देब अहाँके हम। ठीक छै ठीक। ठीक है सारू, रखै छी रखै छी। ठीक छै, राखू राखू। की भेल यौ? पानि लिअ। की भेलै? आँय, सबके नोत पियान नहि दिए हम? आँय, अपना पानि सारू पीना के ये। सब घर कुटुम आरके नोत पियान नहि देबै तऽ केना हेतै? हाँ से समझ। कते बेटा के बियाह केलकै आ नोत पियान नहि देलक हमरा, वो उलहन के घर भए जेतै। पानि अहाँ पीबै कि हम पी जाउ? कहलहुँ हाँ। अपना नैहरा कहि देलियै? बुझब अन्ना फन्ना के अहाँ फोन करके कह दिया, आ हमर नैहर में नहीं कहलियै। देखो देखो, हम जानै छी तू अपना से कहबै छी अलग बात, हम कहबै छी अलग बात। नहीं, हम कहबै तऽ दोसर बात भऽ जायत, अहाँ जे फोन करके कहबै तऽ खुश भऽ जायत। अहाँ तोर बेटा नहि हो खाली, तऽ बुझा हमरे गेलै बेटा है। खाली माथा में बुझि तऽ इएह ले करती, जेना लागे हमरे बेटा, एकर बेटा नहि। ए भगवान, तऽ अहाँ कह दियौ ने फोन कऽ के। अहाँ कहि दियौ। आगे अहाँ कहब, हम नहि जानै छी कुछो। ठीक है, हमिये कहि दै छियै। हाँ। हमिये कहि दै छियै। आ सुन ने बौआ फोन केने छल? बौआ बौआ तऽ अभी धरि फोनो नहि केलकै, आ कतौ गेलै से अभी धरि गेबो नहि केलै। हाँ, अहाँके पास तऽ खाली नंबर छै, खाली अपने की कहै छै जते परिवार छै खानदान के। हमरा धरबै लाबै है बड़का। किया नहि केलियै एको बार फोन? हमर बच्चा के की होत नहि होत से अहाँ जाने गेलियै हन। देखी हमरा धरबै लाबै है, कहलहुँ अपना नैना फोन करू। बजर खसुआ के देखियो तऽ हमरा लगलै कि नैहर में फोन कऽ देलकै। देखा, देखा। और अखन तक नहि हमर नैहर के फोन लोक करू ना के जल्दी। करै छी अहाँ तऽ। कहि दियौ कि सबके नोत है, सब जाना। बजबे नहि करू, अहाँ चुप रहू, अहें बात करू, अहें के देब फोन। अपना बहिनो आर के कह देबै बुझलियै? हेलो। हेलो। गोर लगै छियौ माय, ठीक छै ने? हाँ गे दाइ, की हाल समाचार हौ, कह कह न। हमर तऽ हाल समाचार ठीक छौ, लेकिन बुझ पड़त तोरा कुछो भेल हौ की बात? ए, हमरा की होतौ कह, राति के बोखार लागि जाइ है, की कहै छै। ओहो, तऽ बाबू के कहै नहि छही जे डॉक्टर दिखाबै ले? की कहियो तोरा बाबू के, ई बुढ़वा के पोता तऽ घर से फिरार रहै हौ। ई बुढ़वा के तऽ अपने माथा में सनकी धरल के अकेले हमर घर वाला रौदा में जे अकेले में गहूम कटैत रहै छी, अयो कबे नहि देखला जाइ हौ तोहर बपहिया, बुझलही? सुन ना माय, की कहै छियौ? की कहै छै? नेमहान तोरा से बात करतो, कनी बात कऽ लेही। दहु ना, दहु ना। लिया। हेलो। हाँ नेमा जी। गोर लागै छी मम्मी। खुशी रहू। कहलू कहै नीक छी? छियै? हाँ नीक छियै, कहू। कहलू अपना बौआ के शादी हेतै। ढोरबा के? हाँ, ढोरबा के। जा जा जा। बैसाख में, बैसाख में। आ हमरा यहाँ कहबे नहि केलियै। देखो की कहियो, हलचल में भए गेलै ने। हलचल के दोसरा के कहै छलियै। हमरा देखो, नाती के बियाह तू तो पहले उड़, हाँ, पहले बोलियो तो दे। पहिले लड़ि लिअ दुनू प्राणी। ना ना, उ बोल आएगा बेटी, देखै छै तमसाल बोलैत हाँ, रहिए। हम बात तमसाबै छी। कहलू सब आबि जेबै, बुझलियै? फोन कए देब अहाँके हम। ठीक है। आ कहू ना, हम बहिनो के ठीक। बोल देत, हम मौसिये को बोल देत, आ चाचियो के हम बोल हम देत। केना कहबै? हैया बात करी, हम कहबै केना ओ बुढ़िया के? हम या अपना बेटिए के कह दियौ। अपना तऽ बुढ़वा छै, माय के बुढ़िया कहै। जे कथी हेलो। के हल्ला होय गे? किया अरे कहलको? कुछो नहीं, वो तोरा मालूम छै ने महान के मिर्गी के बीमारी पकड़ ले छै बीच बीच में। कहलियो कि मौसी के कह दी है आ अच्छा, दीदियो के कह दी है की। ठीक है, हम कह राखै छियो, कनी जाइ छियो, हमरा मिठाई के दुकान में जाके बजे की है बात। ठीक है। ठीक। ठीक है। राखै छियो माय, गोर लगै छियो। खुशी रह। कह देलियै। और कोई बचल बुचल है कह दे ना सौत से। कैला नहीं, जेकरा साथे जुआ गाजा पिए छी खाइ छी, ओकरो जाके कह दियो। हाँ हाँ, अरे दोसर के कविता ना के तोरो कहते अपना में खा लेलके बहुत पियान आ अपना में नहीं खाए देलके। घड़ी तऽ सब खा लेता, पाइ दे घड़ी केकरो नहीं बचैया। अपना में खाइ छी तऽ दै छी, हाँ? अपना में तऽ थारी के थारी भेज दै छी ना के दोसर आइटम। देब ना। दोसर के खाना अपने बहुत आदमी के पिए। नहीं दू, बड़ा आदमी के दू हम। दुल्हन धीरे धीरे चलियो अपन से के गलिया, अपन से के गलिया हे ससुर के गलिया, अपन से के गलिया हे ससुर के गलिया, अपन सैया से बोलियो मधुर बोलिया, अपन सैया से बोलियो मधुर बोलिया। हम एहने मधुर बोली अहाँ से बोलैत रहबै जिंदगी भर, अहाँ किया टेंशन लै छी? हाँ। आ हम सबसे नीक से बात करबै, अहाँ के माय से, बाबू से। आइए। सबके नीक जकाँ। आइए, यही मेरा घर हुआ। हाँ। इहे घर भेलै? ये देखिए, ये देखिए। अहाँ तऽ बाजबे नहि करू, हम कह दै छी तऽ। माय। बटा बटा। माय, गोर लगै छियौ। खुशी रह। बाबू, गोर लगै छियौ। आरो इली सुन तू, ई छौड़ी के छै? तू माला कथि ला पहिरले छही? आय। ई छौड़ी के छै? अरे ई के छियै रौ? आ माला के कोन खुशी में? बाबू, ई तोर पुतौ भेला। अरे तोरी भाई के पुतौ? हाँ। अरे तोरा लगल बिगड़ हो कतौ, आब तू कतौ शादी कर लेली? कथी लगल बिगल है? तोरा भेजले छलै औ बा। पढ़े ला ना, आ तू ई कांड क के आ गेली। तकिया निकाल। ई देखी। काटी वाला है जा। नाम कटा देलक हमर, नाक कटा के रखि देलक, नाक कटा के। कते शौक सिहंता छलै रे बेटा के बियाह करत। अरे आब शौक सिहंता छलौ तऽ आब खत्म कर। हाँ, हाँ, तकी खत्म करिए रे। आब भऽ गेलै मन पसंद के। अरे गाँव में की मुँह देखेबै हम? और दही ना। अरे तोरा कोरा लाठ बिचार नहीं भेलौ, तू जे बियाह कर लेलियै ने के। हम दोनों प्रेम किया नहि कर? हाँ, हाँ, प्रेम कर, प्रेम कर बोली। तोरा कहै छै जे हमरा सब सकल बियाह शादी करा दऽ। हे भगवान, तऽ तू कहै छह जे लियौ। समय आबे दी बौआ, समय आबे दी। ए? कहलिए रे बुआ, एक महीना तू अथी कर ले, अरे एक महीना के बाद रे तोरा बैसाख में तो शादी करा दे। बैसाख में। बाबू धोरा बाप रे कपार पे साथ बाप। रखने या। हम जे एकदम जुआ के फूटि गेल छली, हैं बतू नहीं तऽ महकै छली, आ तब हाँ। जाके जे नहि देखल गेल, तब जाके अपने सेटिंग कऽ लेली हन। अच्छा, सेटिंग कऽ अब तो हर जगह लोग। अरे गांव समाज में हम की मुंह देखेबै? आ, अरे गांव भात पार तऽ बाहर देते रे भात पार। एहि में ना तोहर खर्चा भेलै ना ओकरा बाप के खर्चा भेलै, आ चुटकी में बियाह भऽ गेलै। आहा, चुटकी में बियाह भए गेलै रे, एनाहिते बियाह होइ छै। अरे ना बाजा ना बैंड बराती कुछो न भेलै हो, अरे ना बाजा ना बैंड बराती कुछो न भेलै हो। लव मैरिज के लिए बाबू के पैसा बच गेलै हो। हाँ हाँ बैठ गेलै रे। मैरिज के लिए कंठी के चिपटबो। देखी तो सोचने लोग रहो सब भीड़ बेटा लगा के। देखी तो लोग सब भीड़ लगा के अखन लोग ओनाहिते देखता है, ओनाहिते देखता है का। माथा में चढ़ा के रखने छलै बेटा के। देखो देखो हाँ, सोचने रहिए कि बेटा के बियाह करब तो 2 लाख रुपया ला, हाँ, आ 2 बेर सोना के चेन ला, हाँ, अच्छे छो पानी में दऽ देलकै अच्छा धया ना देलकै। नचलिया बजलिया बुझाए के इनिया त इनिया उत कनी। अब की हम मुँह देखेबै ओकरा? नचलिया बजा ऑर्केस्ट्रा वाली ई मॉडल स्टाइल के ई ड्रेस भेलै, मॉडल ई कथी स्टाइल। होइ छै? ई मॉडल स्टाइल कथी होइ छै? कथी होइ हम छै? सब अपन बाप जिंदगी में पहिरली हन, ई मॉडल स्टाइल कथी होइ छै? चलू ना घर में। लड़की हाँ, हाँ, तोर बाप के घर छियौ ने गे, बाप के घर छियौ। हाँ, ए। तो चलियो तो तो जो। अच्छा, तू ली। जो तोर तोर घर बाहर निकल। हाँ हाँ हमर नहीं घर छियौ, के घर घर रे? वो हमरा बाप के घर। हाँ हाँ तोर बाप से हमिए नहीं छियौ, नहीं चल देबो हम तो। आँय? नहीं टपे देबो घर में। तोर रे, नहीं टपे देबो। तोर बस चलता। हाँ चलते। रे अखनी श्याम बहू है राजी त बनल है बाजी। अच्छा हाँ हाँ बनल है अखनी बात। कोई नहीं बोलेगा, खाली श्याम बहू बोलेगा। हाँ अब बुढ़वा जखने बोलेगा लबर लबर की ढाक के खींच देंगे सीधे। तोरा ओहो तू हमरा मारबी रे, राग पकड़ के चीर देबो। हमरा? हाँ अरे तोरा। रखो तो बैग, तुम बैग रखो। हाँ, आ, अब छोड़ दो रे तोरा। आ, अब माला रखो। क्या समझ लिया तू? तू क्या समझा रे? अखनी बेटा हाँ? जुआन हो गया है, ठोठी पकड़ लेंगे सीधे। अरे तू हमरे जन्मल हमरे सिखाता। क्या? हाँ, हमरे जन्मल हमरे सिखाता। काहे नहीं? हैं? रे सरधुआ तू आई छौरी के चक्कर में बाबू जो है तो बाबू को उल्टा सीधा कभी देखी ना, बापो को भूल गेलै, बापो मरे के छै, बापो के। रख के जन्म देली हां, तू हमरा आर के कभी रे रे बाप नौ से निकाल तू। महीना रखा तो हम कहते कि एहन नहीं एहन रखा। बेटा के तो जला दे के चाहिए आग में। एहन एहन बेटा सबके। बात ए, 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 ये छोरी हम को नहीं घर में जला दे टपेता, हम घर में टपेता, जो नहीं तो- जो बाहर निकाल। समझा लीजिए। हाँ, कनी समझे अपना बहू के समझा ठीक लीजिए। है, कह तो ठीक है। ओ तू कभी कि हमर बाप छियै आ तोहर माय छियौ। तो पहले मारे के छियै बड़े भेली ना तू। तो हम मार लगबू ना रे। देखियो बाहर जाके सब बहु भेला के बाद रे, बहु भेला के बाद माइयो बाप के बिसरि जो। हाँ। ए इसको क्या बात तू सुनती है? चलो। ओ क्या बात सुनती है? अरे, ए, देखा देखा। हाय दोस्तों नमस्कार, हम बीके बिरंजन और बीके मैथिली कॉमेडी चैनल को अहाँ सब लाइक करो, कमेंट करो, शेयर करो, सब्सक्राइब करो। और हाँ हमर फेसबुक पेज यह मैथिली कॉमेडी किंग, तो ओकरो जाके अहाँ सब फॉलो करू। तो यह बात पर नमस्कार, धन्यवाद, जय मिथिला, जय मैथिली।